घूमि घूमि कऽ टहल टहल कऽ बेचै छी तरकारी हो रामा बेचै छी तरकारी सैया के नौकरी सरकारी आमदनी होइ छै भारी हो सैया के नौकरी सरकारी आमदनी होइ छै भारी तरकारी लेबै ये तरकारी फरकारी ले जा जाओ हरा हरा साग सब्जी एकदम बाजार से सस्ता सुविस्ता अहाँके गाम घर में आबि गेल ले जा जाओ तरकारी लेबै ये तरकारी ले जा जाओ ये दीदी बहिन काकी सब तरकारी ले जा जाओ गोभी छै कद्दू छै बैगन छै मूली छै टमाटर छै तरकारी लेबै ये ये मालकिनी ये तरकारी ना लेके है ये मालकिनी चौरा पट्टी वाली हाँ काकी तरकारी ना लेके छन ओ ये अहाँ तऽ अयबे नहि करै छी 2-3 दिन से। घुर जाथुन, हम तऽ सब दिन आबै छी, हिनका नजर में नहीं आबैत होवन। आइ आवाज देली तब बाहर निकल के एलखिन। अब अरे हम तऽ रोज इंतजार करैत रहै छी। उतारो तऽ कनि गे माय गे माय। एने एने रखो, एने रखो। कहू था। आइए कनिया, आय। तरकारी सब यहाँ कोबी और या बैगन यार। तो अभी सीजन इएह के छै, बंदा कोबी छै, फूल गोभी छै, बैगन छै, मूली छै, या देखियौ कदीमा छै, टमाटर सेहो छै। की लैके छै हिनका? कदीमा हम नहि खाइ छी। कदीमा खाइ छी ने तऽ देह फूलि जाइ है, ताहि दुआरे हम कदीमा बंद हो कर तो तो फूललो छथिन, कोन कम छथिन। कहली कि गोभी केना दै छियै? गोभी? हाँ। आब कहाँ महंगा है, बस 15 ही 20 रुपए किलो छै। ये चट्टी पर 10 रुपए किलो कोई ने पूछे। 10 रुपए कहाँ, चट्टी पर 20 रुपया है। सब्जी सस्ता भ गेलै। अच्छा, इनका 20 रुपया नहीं देबे, 15 ही रुपया किलो देबे, ल लो। अच्छा ठीक है, दऽ दिया एगो ई, दऽ दिया एगो ई, दऽ दिया। अच्छा, 10 रुपया 15 रुपया 25 रुपया भेलन। 25 रुपया भेल? हाँ। तऽ 25 रुपया तऽ हमरा लग नहि यऽ। 25 रुपया नहीं है तो नहीं कथी यऽ। छै? जा 30 रुपया है। अच्छा कोई बात नहीं, 5 रुपया के बात है तो 5 रुपया दऽ देबन ने हिनका। आ ओना तो सब दिन लैते रहै छथिन तऽ कथी? अरे तल्लियै नहि लेकिन। की कहियै, जैखे जैखे लाबै छै घर पर से, आ ओते किलो तोरा जे बोइक के लाब, माथा पर उठा के लाब, ओते भारी सामान तऽ नहि ने होय बढ़िया। अच्छा ठीक है, छोड़ू। आइए चौरापट्टी वाली, कहलो कि घर वाला अहाँके सरकारी नौकरी करैया, अहाँ जे तरकारी बेचै छियै से नहि हमरा ठीक बात लगैया। किया हिनका ठीक बात नहि लगे है? एगो बात कहियन काकी? कहू ने। आइ काल्हि के जुग जमाना में खाली मर्द के कमाई से पूरा भऽ जेतै? घर घर में घर द्वार में पूर्ति होता है, कहथुन तऽ? आइए हमरा ई बात नहीं समझ आबैया, मौगी मर्दावा के कमा के देतै आ मर्दावा से हिसाब बारी नहीं लेतै। जकरा सरकारी नौकरी रहतै से तरकारी बेचतै। हमर सबके सएह के जे सरकारी नौकरी रहितै रह तऽ हम सब नहि कोनो काम काज करतियै रह, घर में बैस के आराम से खैतियै रह। देखथुन काकी, मान लिअ हमर घर वाला के सरकारी नौकरी छै कृषि विभाग में, बुझलियै ने, कोरियावे के काम करै छै खेती बाड़ी के, लेकिन की करिए, हुनके पे जब भार दऽ देबै तऽ होतै घर दुआर चलतै? ओहो कमाइ छथिन, हमहूँ कमाइ छी तरकारी फरकारी बेच कऽ। आओर ओहो सब तऽ की कोनो जे काम रहै है, शौक सिंगार के सामान सब लै के, तऽ अपना लग में पैसा रहै तऽ सट से जाके लऽ लू। और वएह पैसा जे घर वाला से मंगबै तऽ कथी कहतै? बेरी बेरी मौगी पैसा मंगे, बेरी बेरी पैसा मंगा कहै कि नहि कहै है? आइ के तोरा कथी ला ओते पैसा घर ओते सामान सब घटे हो जे बेरी बेरी मांगे छै? लेकिन जब अपना हाथ में रहे है पैसा कौड़ी तऽ केकरो से मांगे नहि पड़े, केकरो सामने मुंह नहि खोलऽ पड़े है। भले घरे वाला है तै से की, लेकिन अखर आबि जाय बेसी पैसा कौड़ी मांगे है तऽ कोनो सामान ला कहियौ ने। ई तऽ बात अहाँ ठीके कहलियै। ठीक नहि कहै छियै? हँ, हमर घर वाला मतलब कोनो बात जे बजलहुँ, ई चीज ला के दिअ, ओ चीज ला के दिअ, नहि ला के देत। 6 गो 7 गो बच्चा है, बुझलियै, आ 10 खुशामत करत तऽ एक मरते। एक साल से बुझियौ साड़ी ला खेकनी काटे छली वएह आ देखियौ। से ई साड़ी ला के देलक, एगो साड़ी एक साल में। अपने सोचथुन आ ने। बुझियौ कि रंग बिरंग के साड़ी ला सेहनता लागैत रहैया। दोसरा के देखै छी पहिरले तऽ बड शौक लागैत रहै कि देखी ओ केहन सुन्दर सुन्दर कपड़ा लत्ता पहिरैया। आ की कहै छी, 6 गो 7 गो बच्चा है, ओकरा से घर चलाना, तो इएह बाल बच्चा के खिलाना पिलाना सब इएह- बहुत मुश्किल बात है। हमहूँ तऽ सएह बात कहै छी, 6 7 गो बच्चा है आ एगो मर्द के कमाई से की घर में पूर्ति होतै? आँय, ताहि दुआरे हमहूँ सोचलियै कि आगे जाके धिया पुता होत, केना के की करब हम? से तऽ ठीके अपनो कहै छी। कमाई घरो वाला कमाई है सरकारी नौकरी में, अपनो कमाई छै तरकारी बेच के, ताहिमे कोन लज्जा वाला बात छै? अच्छा, अरे अपन काम काज करे में कोनो लज्जा नहि छै काकी। आँय, आ जे हंसतै दुसतै की हमरा एक बात के रोटी दऽ देत ओ? आँय, इएह कहथुन तऽ दऽ देत? ठीके कहै छियै। हाँ, ताहि दुआरे बेसी सोचत नहि। तब घर दुआर हाँ, दुनू प्राणी कमायब नहि तऽ घर दुआर हमर केना चलत? आगे तरक्की कोना करब, कह तऽ? आँय, तरकारी लेबै ये। बुझ ये झुमरी तलैया ये की बात कनी तरकारी उतरबाउ तऽ मैं गई आइए अहाँ कोन छी किया की कहू ये दीदी घर वाला के कहलिया नि तरकारी एगो नि नून नि तेल घर के कुछ नहीं सामान अच्छा आ कहलिए लाइव दियो ना तो कही चल तो चाय चोरी के हमरा मार मरल कहिया ये दैया ये दैया घर के सामान कहले घटी को घटी अंदर तो चार चोरी के मार अहाँ के की मारल कहू एतबे नहीं कुछो जा कहबै हाँ। तो खाली मारी दौड़ दिया हमरा गे my गे my बुझ बुझ तऽ एगो बात कहू कहू ना अहाँ कते पढ़ल लिखल छियै हम छी बिया कइने बीए कइने हाँ बुझ बीए कऽ के घर में बैसल हियै आइए ओहिमे हम मर्दावे के कमी नहि बुझै छी अहूँ के कमी बुझै छी आइए तऽ हमरा कथी कहै छी अहाँ से कहू तऽ देखू जब अहाँ बी ए पढ़ल छी तऽ किया नहि बच्चा आरके ट्यूशन ट्यूशन पढ़बै छियै ओहोसँ आमदनी अहाँके होत आइए तऽ ट्यूशन पढ़बै तऽ फेनो कोनो दू चारि- मारती उरती तब अरे मारते कथी अहाँ बाहर थोड़े ने जेबै नौकरी करऽ अहाँ तऽ घरेमे पढ़ा सकै छी ने दू चारि दस गो बच्चाके पढ़ाउ ताकि महीनामे अहूँके हजार 2000 भऽ जाए आँय आ ओहिसँ अहाँके जे मन होत से लऽ सकै छी साग सब्जी कपड़ा लत्ता जे अइसन पैसन के सामान होत कहू तऽ आँय आइ हमरा देखियौ हमर घरवालाके नौकरी छै सरकारी कृषि विभागमे खेती कोरियाके काम करै से छै तऽ हम तऽ देखै छियै हँ देखै छियै ने आ तैयो हम तरकारी बेचै छी किया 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 कि हमरा कहियो कोनो चीजके कमी नहि हुए अपना हाथ मुट्ठीमे पैसा रहत तऽ कहियो मर्दवा के सामने एना के हाथ नहि फैलाबऽ पड़त कि हमरा एहि सामान ला दिअ पैसा हमरा ई चीज घटि गेला ब्यूटी पार्लर जाके रहे है तऽ अपने से 1000 रुपया लै छियै चलि जाइ छियै ब्यूटी पार्लर जे मन होय भोप में उखड़वाबे के उखड़वा लै छियै चलि अबै छियै दीदी ऐसे यै। फेशियल करवा लै छियै अहाँ ठीके बात कहलिया हमरा इहे काम करऽ पड़तै तरकारी बेचऽ पड़तै तभी अहाँ अपन कुछ करि सकबी जिंदगी में तरकारी किया पढ़ल लिखल छी बच्चा सबके पढ़ाउ बच्चा के पढ़ाबी तऽ कते के महीना देतै अरे जे जेना देतै देतै ने 150 200 के महीना देतै ने एकटा बच्चा पर में आ 10 गो बच्चा पढ़ेबै तऽ कते भेलै हाँ ये दीदी अहाँ ठीके कहलिया तऽ झूठो के बैठ के कनैत रहै ओते दिमाग नहि हँ केहन छ तरकारी ई लेबऽ मर्दवा के अब हम ओकरा तेल लगबी आइ एको रति नहीं हम जे मन होती से हम अपने पैर पर खड़ा हो आब हम वएह तऽ मर्दबा सब पैंच ले है मौगी सब के कि हाँ। कमाई खटाई तऽ है ने बस घरे में घर नहीं रह जाए है आ घर के काम करी ओकर मतलब नहीं है भर दिन जब मौगी घर में गाय माल जकाँ खटैत रहे तेकर मतलब नहीं जेना है है बोलू नौकर हम कमा है। के हाँ हाँ। हम कमा के अबै छी बाहर से तऽ ओ काम भेलै आ तू घर में खटै छै तऽ ओ कोनो काम नहीं भेलै ताहि दुआरे घर में काम करू अपनो अलग से कोनो काम करू जैसे कि हाँ, पैसा दीदी, के आमदनी ठीके हुए कहलियै हमहूँ। हमहूँ तरकारी लेके या हमार पैसे ना हम उधार अरे लऽ लिअ ना उधार या कोई बात नहीं हाँ बाद में हमरा दऽ देब दीदी ठीक छै कोबी दऽ दू 1 किलो बंदा कोबी दऽ दिअ। अच्छा लिअ हे लेकिन 10 रुपया के भेल की दऽ देब हमरा हाँ, बाद में होतै। ठीक छै होतै। लिअ मुरी पर उठा दिअ हमरा की कहै छियै भरि गाममे बुलबुल के बेचे के सब तरकारी फरकारी बेच लेबै तब ने होतै आमदनी बढ़िया जी का आँय सब दिन के भोरे भोरे काम काज घर के कऽ ली आ छिटा लऽ कऽ निकलि गेलै तरकारी बेचे ला लो दीदी ठीक छी तऽ जाइ छी अच्छा ठीक है हे हमर बात पर ध्यान देबै होतै, हम देबै ध्यान, हम- हाँ मौगी सब बैठ कऽ कनैत रहै है घर में खाली मर्दबा पर में भार देने अरे मर्दबा तो ओहो में पैच ले आ ओहो से की तो अपना हाथ पैर नहीं है नहीं चलिए ताय आँय कह तऽ